हाँ। बिन देखलपुर वाला के टाइम देने टाइम रहिए। देने रहिए। टाइम देने रहिए। हाँ। आइ के टाइम है। टाइम है का आ देखियो ना माई लेटो भ गेल। लेटो भऽ गेल तऽ की कर की कर जे चल दुनू सास पुतोहु लड़का देख अबै छी। हाँ, चलू ना देख के। के? नहीं, ओहि दिना तऽ आयल रहे। हाँ, तहूँ जन छै बुढ़बा तऽ बाहर चलि बाहर गेलै। चलि गेलै, आब केना बाहर चलि करियै? गेलै। तऽ चल देख अबै चलू छी। ने, जे चल करबै तऽ। से दुइए गोरा हाँ, करबै। दुइए गोरा करबै। चल हाँ। चल तऽ टाइम देने छियै। टाइम देने छियै, टाइम केना देने नहि छियै। जेबै? नहि जेबै। हाँ, हमर माँ केनी दिन देखल फूल। या चल ने पूछे पूछे कतौ चलि जेबै की। हाँ तऽ चलत ने। चल। केनी किया हमे गेलियै। पूछे पूछे कतौ चलि जेबै। हाँ चलत ने तऽ। या है की। चलो। चलू। घरवा वाली। कथी कहै छथिन? बिन देखलपुर नहि छी देखल तऽ पूछे पूछे चलि जेबै की। हाँ ठीके कहै छथिन। नहि। माँ, हम किया नहि गेलियै? नहि चल कहले ना। कनिया छी। हाँ चल ना। हाँ चलत ना, चल। केकरो से पूछि लेबै। हाँ गई इएह बुझाइ बिन देखलपुर है गई। ओनी कुर्सी लागल है के। हाँ देखै छी कुर्सी तुर्सी लागल है। हाँ। चल तब। चलो। चल चलो तब। पूछै छियै केकरो से। नहि कोइ घर रे। के छियै? हम बिन देखलपुर अयलियै। अच्छा, बरतोहा छियै? हाँ। अच्छा, बैठू बैठू बैठू। माय, ओकरा बाबू के नाम कथी है? ओकरा बाबू के नाम हमरो नहीं मालूम है। मतलब पूछे नहीं है। चंदे पासवान ना है ओकरे हाँ, हाँ, घर आयल हाँ, छियै। हाँ, ठीक है, बैठू ठीक। ना। ठीक है, अच्छा अच्छा, ओकरे बेटी छियै। हाँ, बैठू बैठू। अच्छा अच्छा। बैठू अपना। अच्छा अच्छा। भूत ले लिअ कनि रास्ता में। ए, ई मार कोन भूत पूछे- ले हम पूछे सब चलि एलियै। चलि एलियै। अच्छा। कहै छलियै गली कुची है ने। हाँ। तऽ कहलियै के मार जाओ तऽ पुछलियै दू तीन गोरे तऽ कहलकै जे आइ गली धरि चलि नहि जाओ। झिटकिए देने एलियै कि ने? हाँ। क्या भाई बहिनी छी अपने? हाँ। क्या भाई बहिनी छी? हम छी एक बहिन एक भाई है। अच्छा। आ बाबू कतऽ रहै यहाँ के? बाबू तऽ छै बाहरे। है, गई तो वाली। कथी कहै छथिन? लड़की तो बड़ सुंदर है। बड़ सुंदर है। बड़ सुंदर तऽ लड़को तऽ एहने होते। होते एहने। नहि? होते, हाँ तऽ। अच्छा, तऽ बाबू कहाँ छथिन? बाबू तऽ छै अपने बाहरे। बाहर छथिन? हाँ। अच्छा, तऽ बात विचार किनका जरे होते? अच्छा, हम बोला दै छी। तऽ बोलाउ ने। हाँ। बोलाउ। आ ई के है के ई? अपने भैया छियै? अच्छा अच्छा, लड़का के। अच्छा अच्छा, की नाम भेल अपने के? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, बड़ नीक है। हाँ, इधर कथी बड़ है? बड़ नीक। बड़ नीक है। बड़ नीक, बड़ नीक। हाँ, अब लड़का के बात रह गेलै देखतथिन ने। हाँ, लड़का आब की संस्कारी है। संस्कारी। माय, पढ़लो लिखलो है? अब से तऽ पूछबै की ने। अपन तकरी तऽ है पंचमा तक। तऽ नहि तऽ एलियै तऽ सब पूछि लेबै की। पूछि लेबै की, हाँ। बोलाउ ने, कहाँ छथिन? भैया के बोला दू। हाँ हाँ, बोलाउ ने। हाँ भैया, अच्छा हो। माय, एक बार भैया। चावल नहि पूछलक की अपना। भेलौ? तोरा कहलिया का घरे रह कि ने। अच्छा, आगे की कहियौ, छोरा सब पकड़ि के लगल है। ले, पानिओ नहि देलकै। की चला करबै? ने लाल। पियास तऽ कम सुखल जाय। अच्छा हुआ ने, कथी तू करबै? मालिक, हमरा लाज लगे आगे, हम नहि जायब। आइ माय, ई लड़का तऽ केस बढ़ेने है। घर देखी आयल है? हाँ, बरतोहार आयल छ। तोरा हम कहने छलियौ अभी जे बियाह करबे, अभी हमरा बुझी एके साल भेल है। बाबू बाहर से फोन पर फोन करे बारा जी का घूमै बाबुओ छ के रहे खाली। कि पुतोहुए ला। हाँ। खाली अथी रहे। ओ निकट जाइ छ। तो सुन ना, कई आदमी से आयल है? दू आदमी, तीन आदमी, दू आदमी है। लड़का तऽ ओन्नी गेल छलैया, ओने कि ओने है। देखू, चुप रहू अखनी, चुपचाप रहू ने, तो किला बजै छै? चुपचाप नहि रह। बड़ बजबा देख दियौ, कते बोल। अच्छा, बरतोहार लड़का के बोला तू। हाँ, बोलाउ ने। अच्छा, ठीक। बोलाउ बोलाउ। हाँ भैया। मुँहे पर रोज लगे माय। बोलाउ। मुँहे पर रोज लगे। चला, गोर तोर लागला। खुश रहू। बैठू। बैठू देन। ये। अच्छा अच्छा, तऽ अपने क्या भाई छियै? एक भाई एक बहिन। एक भाई एक बहन। कथी करै छियै? ओए, रोड के कोर कार होइ छै। रोड के प्रकार। कते तक पढ़ल छियै? लेटरिन पास छोड़ि कऽ मैट्रिक पास। पढ़ल है। कह लैट्रिन पास रही। हाँ, पढ़ल है लड़का। अच्छा, नाम की भेल अपने के? नाम है घुरघुर दास। गुरगुर दास। नामो नीक नाम है, है घुरघुर दास, नाम नीक नाम है। नाम तऽ जानै छी नीक है के। हम्म। काम नीक रहतै तब बियाह करबै। अच्छा, तऽ अपने से बात होती कि अपने बाबूजी से बात होती? से छियै, हमही छियै गार्जियन। ई भैया है ना। हाँ। ई भैया कोनो काम के नहीं। एकरा कहने 75 रुपये भैया के, भैया हो, अभी नहीं करो बियाह, नहीं करो। हमरा हाँ। नहीं है मन करे के कैला। हाँ। से हम कहि दै छी, हमरा अभी छत लेवल में चलि गेल है घर। हाँ हाँ हमर मन छल कि एहि बेर घर द्वार बना कऽ हाँ। बियाह करब। पहिने हम चाहै छली बहिन के कऽ ली। तऽ हमर बहिनो कहियो, भैया, तो हम कऽ बियाह कऽ देबऽ, चलि जेबै तऽ तोरा के कऽ कऽ खिएतऽ? तऽ की कहू, आब मजबूरीमे तऽ करऽ पड़ै है बियाह। तऽ शादी करबी अपने कि अहाँके बाबू करता? बाबू। सब कोई अपने गार्जियन छी तऽ ओकरा कथी कहै सब छियै? चीजमे हम ही छियै। अच्छा अच्छा, तऽ अपने शादी करबै? शादी तऽ हमरा इनकी करऽ के विचार नहि छै। नहि? नहि करबै, से हमरा दहेज बढ़िआँ देतै तऽ। भाय, हाँ? अपना सब तऽ गरीबे दुखिया छी, जे जुड़तै सेहे देबै। हँ, तऽ हमसब तऽ गरीबे दुखिया छी। आ देखियौ, डिमांडो बता दै छी कथी कथी से। हाँ, कथी? 2.5 लाख रुपैआ, एगो केटीएम गाड़ी, आ लड़का के मुंह फूटि जेतै पेटीएम में। हमरा एते चीज चाही। हम सब एते नहि दिए दऽ सकब। हमरा सबके जे जरूरत से मिलत। हे बरुआ वाली, हाँ। लड़का के मांग बहुते है। बहुते है। हैं? पेटीएम गाड़ी, 1 लाख रुपैआ। हैं? पेटीएम गाड़ी पर चढ़ते तऽ गिरते तऽ मुकान फुटबे करते। तकर इलाज के पाइ। आँय? तकर इलाज के पाइयो चाही। देखे छथिन कि ने अहाँ, इहरे घर में हम ननद के बियाह करब? दहेज कते मांगे। की करब हे, की करब? ह, देखो, बैठ। ने ओते ने पढ़ल ने लिखल है, दहेज मांगे छियै। तो बैठ न, हम फुरा लेबै कि। तो बैठ न, तो ओते नहि छल छल कर, बैठ। तो आ हे, हम कहू एकटा बात? तऽ कहू ने, अपने बजबै तभी ने हम हम छी बुझबै। गरीब आदमी, बुझलियै? अच्छा। गरीब आदमी छी हम, जे अगर शॉर्टकटमे शादी कऽ लिए, कऽ लेब तऽ नीक वाला बात हेतै। तऽ शॉर्टकट में 5 लाख रुपैआ, शॉर्टे कट वाला कोइ छै कि नहि? 5 लाख रुपैआ, एगो 4